दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके स्वागत करै छी। देश में एखन जँ यदि बात करी तऽ कोनो क्षेत्र में स्थिरता कतौ देखऽ में नहि आबि रहल छै। ताहिमे राजनीतिक चहल पहल लगायत संचार जगत में सेहो चहल पहल छै के प्रदेश स्थानीय तह संघीय सरकार हरेक जगह से दिनानुदिन किछु ने किछु खबर सब अबैत रहै छै, जेकि प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रूपसँ युवा सबके सरोकारके विषय रहै छै। एखुनका सरकार संघीय सरकार जे कि 2/3 बहुमतके रहल छै, ओकर हिसाबसँ देशमे आब धीरे धीरे विकास निर्माण भऽ रहल छै आ युवा सबके सेहो समृद्धि आ सुख प्राप्त भऽ रहल छै। प्रदेशके जँ यदि बात करी तऽ हमर अहाँके प्रदेश प्रदेश 2 मे सेहो आब विभिन्न काज सब भऽ रहल छै, चाहे ओ प्रदेश लोक सेवाके बात होइ, प्रदेशके नामाकरण जे कि एखन सबसँ हॉट टॉपिक बनल छै, यावत सब विषयके लऽ कऽ आइ बातचीत करऽके लेल हमरा सबके साथमे छथि युवा अभियंता व्यापारी सेहो छथि सरोज मिश्र जी। हुनका संगे बातचीत करब समग्र एखन स्थिति सब चीज जोड़ि कऽ आ एहिमे युवा सबके की भूमिका छै। बहुत बहुत स्वागत है सरोज जी अहाँके। धन्यवाद अमित जी। सबसँ पहिले विषय वस्तु पर तऽ जेबे करब, हरेक विषय पर 3टा चीज बुझऽ चाहै छी एक एगो प्रश्नमे। संघ सरकार, प्रदेश सरकार प्रदेश 2 के आ स्थानीय तह जे एहि प्रदेशमे रहल छै, एकर सबके काज देख कऽ की बुझाइए, कतेक संतुष्ट छी एखन तक? तीनू तहके सरकारके अगर बात करबै तऽ हमरा नहि बुझाइए जे देशके 80% जनता कमसँ कम खुशी हेतै, सब दुखिए हेतै 80%। ताहि दुआरे कहलहुँ हँ संघीय सरकारके एकटा ज्वलंत उदाहरण जे चितवनके हत्याकांड होइ अथवा आत्महत्याकांड होइ, ओहिमे जे प्रेस जगतके एकटा होनहारे युवा कहल जाय रवि लामिछाने जे एते ख्याति नाम कमायल पत्रकारके फंसाबऽके प्रयास जे जनताके हिसाबसँ चितवनके जनताके हिसाबसँ फंसाबऽके प्रयास आ फेर ओहिमे अहाँके सरकार धरोटी दऽ कऽ रिहा करऽके एकटा बात, मतलब डेरा धमका कऽ राखऽके जे सरकारके या सरकारके विरुद्धमे अगर बजलै तऽ एहन प्रकारके सेहो मुद्दा लगा सकै छी कहिके एकटा मनसाय राखऽवला संघीय सरकार। आ दोसर संघीय सरकार जे प्रदेश सरकारके अथॉरिटी देने छै, साधन स्रोत उपलब्ध करेने छै, जे राइट्स उपलब्ध करेने छै, अधिकार उपलब्ध करेने छै, ओहिके बहाना बना कऽ प्रदेश सरकार बेर बेर ओतबे बहाना बना कऽ प्रदेश सरकार अपन दायित्वसँ जे पंचैत एलैए। ओ तेसर स्थानीय सरकार, स्थानीय तहके निर्वाचन सम्भवतः 20 वर्षके बादे भेल छै तऽ भुखायल सब गोटा छै, लेकिन बेसी भुखायल हमरा बुझाइए जे स्थानीय तह हरेक जगहके स्थानीय तह नेपालेके बात करी तऽ वएह सब भुखायल छै। किछु जगहके अहाँके किशमिश बढ़िआँ काजो भऽ रहल छै। एतऽके स्थानीय तहके बात करबै, IUDP परियोजना जे ADB एशियाली विकास बैंक देने रहै, IUDP परियोजना अन्तर्गतके काज जाहिमे 2 अरब समथिङके काज रहै, काया पलट होबऽके बात होइत रहै, ओहिमे बजटके कटौती सेहो भेलै आ ओ बजटके कटौती भेलाके बावजूदो लगभग 1 अरबके काज जे भेल छै जनकपुरमे ओकर दुर्दशा देखियौ। एखन जे भावी विकास निर्माणके काज सब भऽ रहल छै, लगायत चापाकल जकरा नेपालीमे कहै छै, अपना सब कल जे कहै छियै, ओ सब काज जे भेल छै 50 लाखके कलमे ओ जे सामग्री प्रयोग भेल छै ओहिमे अतेक व्यापक भ्रष्टाचार भेल छै। जे ढल सब निर्माण भेल छै ओ ढल सबके कनिक पानि पड़लै, एक दिन के वर्षा जनकपुर के पानि के साफ करऽमे या एहि क्षेत्र के पानि के बहावमे 3 दिन 4 दिन लगलै, तऽ अविरल वर्षा हेतै तऽ की हालत हेतै। मतलब एखन युवा सबके खुश होबऽके जगह देखै छियै कि नहि देखै छियै? कतहु नहि देखै छियै। हँ, ओ युवा सब जरूर खुश छथि जे विगतके दिनमे अहाँके मधेश आन्दोलन होइ अथवा कोनो प्रकारके आधिकारिक आन्दोलन या विकास निर्माण सम्बन्धी मुद्दामे काज कयल युवा सब जे किछु प्रलोभनमे पड़ि कऽ, मतलब स्थानीय सरकारके अन्तर्गत आब मेयर सब बढ़िआँ जान पहचान भेलाके कारण या मेयरके जय जयकार केलाके कारण किछु कोटेशन सब 2 लाख 4 लाख 5 लाख 10 लाखके कोटेशन सब लऽ कऽ आर्थिक अपन समृद्धि बनाबऽके चक्करमे जे युवा सब लागल छथि हुनका सबके अवश्य प्रसन्नता हेतै जे 2 लाख 4 लाख कमा लेलहुँ, आइ काल्हि तक जे अवस्थामे छलहुँ ओहिसँ नीक अवस्थामे पहुँच गेलहुँ। तऽ ई कतहु ने कतहु अहाँके ओहि अभियान सबसँ बेईमानी केनाइ भेलै। ओहि मतलब जाहि सबमे ओ शामिल छलखिन हँ, जाहि सबके परिवर्तनके बात करै छलखिन हँ, ओहि सब किछुसँ बेईमानी किछु मतलब एकरा अवसरवाद सेहो कहल जाइ छै। अवसर पाबि कऽ आ ओहि सबमे पड़ि कऽ अपनाके विलुप्त केनाइ ई हमरा बढ़िआँ नहि लागल। आ वएह युवा सब खुश हेता, आरो बाकी युवा खुश नहि हेता। अच्छा ठीक छै, कार्यक्रम में आगा बढ़ब ओहिसँ पहिले अहाँके विषयमे कनि क्लियर भऽ जाय। सरोज मिश्र के कतौ युवा नेता कहल जाइ छै, कतौ व्यापारी के नेता कहल जाइ छै। हम शुरुआतमे अहाँके युवा अभियंता व्यापारी कहलहुँ। अहाँके की इच्छा रहैया जे सरोज मिश्र के केना लोक चिन्हे? सरोज मिश्र के लोक केना चिन्हे ओहिसँ बड़का बात छै जे सरोज मिश्र के नागरिक कोन हिसाबसँ लेबऽ चाहै छै। आब हमर अपन क्षेत्र जे अइ, हम सब दिनसँ समाज सेवा करैत एलहुँ हँ, विभिन्न प्रकारके प्रोटेस्टमे हमर उपस्थिति रहल अछि। तेसर मधेश आन्दोलनमे मास कहि कऽ हमसब एकटा लूज प्लेटफॉर्म बनेने रही, मधेश अधिकार संघर्ष समिति, ओकर पहिल संयोजक हम रहल छी। आब जकरा एखन आब संयोजन समितिमे परिणत केलिए आबिके एखन 11 सदस्यीय छै। तऽ अञ्चल अस्पताल, जनकपुर अञ्चल अस्पतालसँ लऽ कऽ मतलब स्वास्थ्य, शिक्षा, बिजली, विद्युत आ जे आधिकारिक आन्दोलन छै, सब प्रकारके आन्दोलनमे हमर उपस्थिति रहल। बीचमे की भेलै, अहाँके व्यापारी सबके समस्या सेहो बेसी देखाए लगलै आ जनकपुरमे एकल व्यापारी संस्था भेलाके कारण बहुत रास व्यापारीके इहो ईर्ष्या रहै जे सॉरी इहो मतलब गुनासो रहै जे हमर सबके बात नहि सुनि रहल अइ। तऽ हमसब chamber of commerce, Dhanusha chamber of कॉमर्सके गठन केलिए आ ओकर वरिष्ठ उपाध्यक्षके पद हमरा पदभार देल गेल, तऽ ओहो हम वहन करै छी। हाँ, स्थानीय निर्वाचनमे हम बहिष्कारमे रही, निर्वाचनके बहिष्कारमे रही, लेकिन प्रादेशिक निर्वाचनमे विभिन्न प्रकारके बात अयलाके कारण जे भऽ सकै छै अहीँके कारणे अगर मधेशवादी दलके वोट कम अतै, मत कम अतै, तऽ ई अहीँ पर बादमे मतलब आरोप लागत। लगायतके बहुत बुद्धिजीवीसँ लऽ कऽ आ बहुत आदमी सब हमरा समझेलथि, कहलथि आ हमर जे परिस्थिति रहै, मतलब एकटा त्रासमे रहऽके आ डेली टॉर्चरके जे सिलसिला रहै, हमरेटा नहि हमरा घर परिवारके व्यक्तिके हमरा अनुपस्थिति, जखन हम घरमे रही, जखन हम उपस्थित नहि रही तहन माँके जाकऽ टॉर्चर केनाइ, अनावश्यक पुलिस जाकऽ चेक चाक केनाइ लगायतके बात सब रहै। राष्ट्रीय मानव अधिकार आयोगमे हम पटक पटक जानकारी करेलियनि, ताहिके बावजूदो ओ सिलसिला सब बंद नहि भेलै। इवन स्थानीय निर्वाचनके दिन हम नजरबन्दमे रही, 3 बजे हम घरसँ निकलल छी, जखन पत्रकार मित्र बटुकनाथ आ किछु पत्रकार मित्र सब गेल रहथि आ मोना अंसारी जी अपनेके एतऽके स्थानीय प्रशासनसँ बात केलखिन, तकरा बाद हम घरसँ निकलल छी। तऽ ओहि सबके देख कऽ हम मधेशवादी दलके सपोर्ट केलिए, जे राजपाके सपोर्ट केलिए, राजपाके एतऽ जे प्रतिनिधि सब लड़ल रहथि हुनका सबके सहयोग केलिए। अच्छा, तऽ सरोज मिश्र युवा नेता की अभियंता? नेता या अभियंता, कनि क्लियर भऽ समाजके जाए। जाहि रूपमे आवश्यकता बुझेतै ताहि रूपमे हम अपनाके प्रस्तुत करब। ठीक छै, आगाँ बढ़ै छी। आब एखुनका प्रदेश सरकारके एकटा काज जे खूब चर्चा भऽ रहल छै, हमरा सबके संचार जगतमे तऽ भइए रहल छै, आम जनमानसमे सेहो नाम आ राजधानी तोकैके बात आबि रहल छै। अलग अलग दल अपना हिसाबसँ प्रस्ताव रखलकैए, जे समग्रमे प्रस्ताव सब आबि रहल छै पार्टीगत हिसाबसँ, आ एतुका जनता अहाँ सबके की मनसाइ रहल छै नाम राजधानीके विषयमे कथी होबऽके चाही? नाम आ राजधानीके विषयमे कॉन्फ्लिक्ट केनाइ या एक दोसरसँ मतलब मतान्तर केनाइ, ई हमरा नहि बुझाइए जे बढ़िआँ बात छै। कोनो दलसँ होइ, मधेशवादी, मधेश केन्द्रित कहियौ, मधेश केन्द्रित दल, मधेश केन्द्रित एहि दुआरे कहलहुँ हँ जे पार्टी, जे मधेशवादी दल पहिले मधेश नामके अपना पार्टीके नाममे प्रयोग कऽ कऽ उजागर केने, आइ वएह दल सब अपन पार्टीके नाम तकसँ मधेश हटा देलखिन। ई दुःखके साथ कहऽ पड़ि रहल अइ, कैला तऽ ओसब ब्रॉड सोचलखिन जे हमरा सबके पूरा नेशनल लेवलके पार्टी बनाबऽके सोचने हेथिन, तहू हिसाबसँ भऽ सकै छै। तऽ मधेश राखी, मिथिला राखी, जानकी राखी, ई सब बातमे नहि पड़ि कऽ सबके सम्बोधन होबऽवला, जाहिसँ सब खुश रहतै, ताहि प्रकारके नाम रखलामे हमरा बुझाइए जे उपयुक्त हेतै। कारण नाम तऽ बोर्ड पर नहि लिखऽके छै, साइन बोर्ड पर नाम लिखेतै, कार्यालयके आगूमे ई सब नाम लिखेतै, ओ गाड़ी पर ढो कऽ लऽ जायके या लाबऽके बात नहि ने छै। तऽ मिथिला, भोजपुरा, मधेशे प्रदेश राखि देबै तऽ की हेतै? मधेश खाली रखलासँ एकटा समस्या की छै, अहाँ मधेश 8टा जिलाके मानै छियै तऽ आइ जे मधेश प्रदेश 2 नम्बर प्रदेशके नाम मधेश प्रदेश हेतै तऽ इंटरनेशनल जगतमे जतऽ तक अहाँके मधेश आन्दोलनके बात गेल छै, जे सब 22टा जिलाके मधेश बुझै छथिन, ओ सब काल्हिके दिनमे कोन हिसाबसँ लेथिन? अगर संघीय सरकार दावा करै जे बहुमत छै एखन, एखने नहि फ्यूचरोमे मधेशवादी दलके बहुमत कहियो 2/3 नहि भऽ सकैए जे अवस्था छै। तऽ ताहि दुआरे ई सब लड़ाइ जखन जारी अइ हमरा सबके मधेशके लड़ाई जखन जारी अइ, मधेशके अधिकारके बात भऽ रहल छै, मधेशीके अधिकारके बात भऽ रहल छै, आ तखन मधेश प्रदेश मात्रे रखनाइ हमरा उपयुक्त नहि बुझाइए, ताहि दुआरे। अच्छा, तऽ एखन मतलब मात्र मधेश रखलामे अहाँ ओहिमे सहमत नहि हेबै? नहि हेबै। लेकिन जे राजनीतिक दल छै सत्ता साझेदार समाजवादी आ राजपा, ओ इएह नाम पर लगभग लगभग अपन फाइनलाइज कऽ चुकल छै आ सहमतियो जुटऽमे आबि रहल छै। नेकपा सेहो कतहु ने कतहु सहमति जना रहल छै, जे इंटरनल स्रोतसँ बात आबि रहल छै। देखियौ, राजनीतिक परिवेशमे की होइ छै ने अहाँके, तऽ समझौता होइ छै अन्तोगत्वा। आब समझौता कोन हिसाबसँ होइ छै? जनताके हितके लऽ कऽ समझौता भऽ रहल छै कि नेताजी सबके इंटरनल अपन सब अपन इंटेंशनके हिसाबसँ समझौता भऽ रहल छै? ई महत्वपूर्ण बात छै। मधेशे पर अगर समझौता हेतै, आ ओ स्वाभाविक छै, ओ कैबिनेटसँ पास होबऽवला चीज छै, ओ सांसद सब पास करथिन, हमसब कतबो चिचिएबै तऽ ओ होबऽवला चीज नहि छै। एहिसँ पहिले अहाँके इएह नामके लऽ कऽ एकटा आयोगो गठन भेल रहै जे राय संकलन केने रहथिन। ओ संकलन कयल राय सब कतऽ गेलै? जेना अहाँके संविधानके पहिल मस्यौदा आबऽसँ पूर्व राय संकलन समिति आयल रहै आ ओ मतलब जनताके राय थनकि कऽ रहि गेलै, तहिना इहो आयोग अहाँके थनका कऽ किएक दऽ देलकै? तऽ आखिर जनता सब की राय देने छै? जखन ओकरा प्रयोगे नहि करऽके रहै तऽ ओ झूठेके राय लेल किएक गेलै? लगायतके बात सब अपना जगह पर छैहे। तऽ हमरा कहऽके मतलब ई पर्सनल इंटेंशनसँ हरेक पार्टीके अपन अपन इंटेंशन होइ छै, ओहि इंटेंशनके पूर्ति करऽ ला ई सब कोनो हद तक जा सकै छै, तऽ एहिमे कोनो दू मत के बात तऽ। लेकिन फ्यूचर में घाटा तऽ हिनको सबके हेतै? एकदम घाटा हेतै। हमरा कहके मतलब ई 8टा जिला के मधेश 2 नंबर प्रदेश मात्रे कि जै 22टा जिला के समग्र मधेश एक प्रदेश के बात करै छलियै, उ मधेश कोन मधेश चाही? मधेशे टा नाम रखलासँ मधेशके आरो वासी सबके सेहो दुख हेतनि। 8टा जिला बाहेकके जिलामे जे मधेशी सब रहै छथिन हुनका सबके दुख हेतै, आ हुनका सबके कन्विंस करऽमे अहाँके जे मधेशके विपक्षमे पार्टी सब छै ओ सब काल्हि कामयाब भऽ जेतै जे आब तऽ तोरो सबके छोड़ि देलकौ, 8टा जिलाके लऽ कऽ ओ सब मधेश बना लेलकौ, तहन कोन मधेशके बात करै छै तू सब? ताहि प्रकारके क्वेश्चन सब बादमे आबि सकै छै। मधेश समटहीके छनि, मिथिला भोजपुरा मधेश भऽ सकै छै। ई दूटा क्षेत्र अहाँके वीरगंज आ जनकपुर आ रौथड़, ई सब अगर ई नक्शा देखियौ तऽ इम्हर अहाँके भोजपुरी आ मैथिली बाजऽवलाके संख्या अधिकांश छै, ताहि कारणसँ ई दूटा शब्द राखू, आ मधेशीके बाहुल्यता छै ताहि कारणसँ मधेशो राखू, तऽ ई क्षम्य भऽ सकै छै। लेकिन सिंगल मधेश राखऽके तऽ ओ क्षमता पहिले उजागर करू जे 22 जिलाके हमसब संविधानमे संशोधन करबा कऽ नामांकित करबा सकी, ताहिके बाद राखू ने एक मधेश प्रदेश राखू, चाहे मधेश राखू, चाहे जे मोन ये से राखू। राजधानी राजधानीके खींचातानी केनाइ हमरा नहि बुझाइए जे उपयुक्त हेतै। जनकपुर सब दिनसँ राजधानीके लेल उपयुक्त रहलैए। एतऽके जे इंफ्रास्ट्रक्चर सब तैयार भेलैए, जाहि हिसाबसँ भौतिक संरचना सब बनलैए आ बनि रहल छै, ओहि हिसाबसँ दोसर ठाम तैयारो नहि छै आ हेबो नहि करतै। वीरगंजके जहाँ तक बात छै, वीरगंज सबसँ पहिले तऽ क्राइटेरिये अन्तर्गत नहि पड़ै छै राजधानीके लेल। जे क्राइटेरिया होबऽ चाही, बॉर्डरके दूरी होबऽ चाही, लगायतके जे क्षमता होबऽ चाही, ओ वीरगंजमे नहि छै। वीरगंज अहाँके एकटा व्यावसायिक सिटी छै, बढ़िआँ छै व्यापारके लेल, आ ओतऽ अहाँके जे इन्फ्लुएंस छै कथी कहै छै नाकाके, आ जाहि हिसाबसँ ओतऽसँ माल सामान अबै छै, तऽ ओतऽ व्यापारिक कोरिडोर बनायल जा सकै छै, ओकरा आर ब्रोड कयल जा सकै छै। तऽ राजधानिए हेतै तऽ शहरके मतलब पहिचान बढ़तै, से नहि हमरा बुझाइए। जनकपुर सब दिनसँ जनकके राजधानी छलै ने, जनक जीके राज छलैए, जानकी माताके जन्म थलो छै, आ एहि मतलब जानकी माताके सब गोटा पूजै छथिन। तऽ जे पहिलेसँ राजधानी कायम छलैए ओकरे राजधानी रखलामे हमरा नहि बुझाइए जे किनको ईर्ष्या दोष होबऽ चाही। हँ, रहलै जाहि क्षेत्रसँ जे सांसद जीतल रहै छै तऽ हुनका सबके मजबूरी सेहो रहै छै जे अपना जनताके खुश केना राखी, तऽ ओ सब खुश करऽके हिसाबसँ अहाँके नाम प्रस्तावित केने हेथिन जे देखलियै हमसब तऽ नाम प्रस्तावित केलियौ लेकिन सहमति नहि भऽ सकलौ। तऽ ई एकटा मतलब पब्लिकके वोटके लेल बार्गेनिंग पॉइंट बना कऽ ओ सब नाम देने हेथिन, ओहि लए कोनो दिक्कतके बात नहि छै। राजधानी जनकपुरे रहतै से हमरा सबके बुझाइए। एहि विषयमे एकटा बात आयल छलै, सुझाव तथा संवाद आयोग जे बनल रहै, जे नाम आ राजधानीके विषयमे बात एलै। एहिके अलावा भी आरो आरो आयोग सब बनलै, मलेठ घटना जाँच करऽके लेल, ताहिके बाद सचिव मंत्री प्रकरण जे भेल छलै ओहो भेलै, अन्य अन्य आयोग सबसे प्रदेश सरकार खूब आयोग गठन केलकै, प्रतिवेदन सार्वजनिक करे के बात ही नहीं करै छै। विरोधाभास आ जनता के चिंता, हमरो सबके चिंता एतऽ आबि जाइ छै जखन अहाँ एक जगह संघ सरकार के प्रतिवेदन सार्वजनिक करऽ के बात करै छियै, अपन बनायल आयोग के प्रतिवेदन अहाँ सार्वजनिक नहीं करै छियै, अहाँ के विश्वसनीयता पर प्रश्न चिन्ह तऽ एतै, प्रदेश सरकार पर एतै। एहिमे अहाँ सबके की बुझाइ रहल छै? देखियौ, कोनो सरकार होइ, प्रदेश सरकार होइ, संघीय सरकार होइ, स्थानीय सरकार होइ, जखने ओ सरकार कहाबऽ लगै छै तऽ सरकार कहेलाके बादमे ओ अपनाके बेसी जिम्मेवार बुझि लै छै जे हम कोनो प्रकारके हमरा सबसँ अगर गलती भेल ये आ ओकर प्रतिवेदन बनाबऽके लेल हमसब अगर कमिटी गठन करै छियै आ ओ कमिटी फ्रेश कमिटी भइए नहि सकै छै जे प्रतिवेदन बनौतै। अतः जखन राष्ट्रीय मानव अधिकार आयोग फ्रेश नहि छै, अतः जखन अहाँके की कहै छै भ्रष्टाचार नियंत्रण करऽवला आयोग सब अहाँके स्पष्ट नहि छै, तखन कोन प्रतिवेदनके हम अहाँ परिकल्पनो कऽ सकै छी? प्रतिवेदन तैयार जनताके मनसँ होइ छै, होबक चाही, जनता जे कहतै ओहि हिसाबसँ ने प्रतिवेदन तैयार होबक चाही, लेकिन एतऽ प्रतिवेदन सरकारके हिसाबसँ तैयार होइ छै। तऽ ओ सब एहि दुआरे नहि सार्वजनिक करऽ चाहैत रहै छथिन जे राय अथवा जे विचार जनता सबके आयल छै ओहिके विरुद्धमे तैयार कयल प्रतिवेदन अगर हम सार्वजनिक करबै तऽ हमरा सबके विरोधमे आरो पब्लिक भड़कि सकैए, तऽ ओ सब प्रतिवेदनके दबाइए कऽ राखऽके बेसी प्रयास करै छथिन। तऽ आयोगे नहि बनाउ, तहन आयोगे नहि बनाउ, सार्वजनिके नहि करऽके, तऽ आयोग बना कऽ की फायदा? फायदा पैसा खर्च फायदा छै, फायदा छै नहि। कोनो प्रकारके जे बजेटिंग होइ छै, अहाँके सरकार लग जे अनुदानसँ आयल पैसा अथवा तराई मधेश लगायत नेपालके युवा सब जे पलायन भऽ कऽ विदेशमे कमा रहल छथिन आ रेमिटांससँ आयल पैसाके दुरुपयोग केना हेतै? सदुपयोग तऽ करऽके नहि छै। सदुपयोग होइतै तऽ विकास निर्माण पर बेसी, जनताके हितके काजमे बेसी खर्च होबक चाही। लेकिन अहाँ देखियौ ने, मधेशी आयोग बनलै मधेशीके लेल, एखन देर तक जखन आरक्षणके लेल, आरक्षणके विरुद्धमे मधेशी आयोगके मतलब अभिव्यक्ति अबै छै जे पूर्ण रूपसँ ई निष्पक्ष मतलब सूचना प्रकाशित कयल गेल छै, तऽ एहिसँ बड़का दुर्भाग्य की भऽ सकै छै? बजट खर्च करोड़ों में भऽ जाइ छै। आयोग के गठन एहि दुआरे कयल जाइ छै, आयोग में नियुक्त होबऽ वाला व्यक्ति सब सब राजनीतिक नियुक्ति होइ छै, राजनीति हिसाबसँ राजनीतिक दल सब अपना हिसाबसँ व्यक्ति सबके चयन केने रहै छथिन, जे पॉकेट के यस मैन सब होइ ओकरा सबके रखने रहै छथिन। तऽ जकरासँ निर्वाचनके टाइममे जे असूली भेल रहै छै आ जे सब सहयोग केने रहै छै तकरा सबके कमाएके मौका अगर राजनीतिक दल सब नहि देतै तऽ फेरसँ दोसर चुनावमे हुनका सबके सहयोग केना भेटतै? ताहि दुआरे विभिन्न प्रकारके आयोग सबके गठन होइ छै, बजटके दुरुपयोग आ जनताके मूर्ख बनाबऽ लए मात्रे। ई जनताके हितके आयोग अगर रहितै तऽ आइ राष्ट्रीय मानव अधिकार आयोग जे कपारमे आ छातीमे गोली लागल आदमी सबके न्याय दियाबऽमे सफल नहि भेलै, तऽ ओहि आयोग सबसँ अपेक्षा की कऽ सकै छी आरो? तहन तऽ ई छोट मोट आयोगके तऽ बाते नहि करू, ई मधेशी आयोग आ ओ मतलब नामाकरणके लेल जे आयोग बनल रहै, तऽ ई सबसँ की अपेक्षा करबै? अच्छा, मानव अधिकार आयोग के जखन बात एलै तऽ एहिमे कनिक मात्रे थपी, मानव अधिकार आयोग में समस्या एखन से एलै या पहिले से छै? कैला एखन प्रखर रूप से आवाज उठि रहल छै। मानव अधिकार आयोग के जे अध्यक्ष छथि अनुपराज शर्मा सेहो बजै छथिन जे संघ सरकार जे विधेयक सब आनि रहल छै या बजट हमर सबके खत्म कऽ रहल अइ, तऽ समस्या एखने भेलैए या शुरुआते से देखै छी? समस्या शुरुआते से छै, ई समस्या एखने एलैए से नहि, समस्या शुरुए से छै, लेकिन जटिलता एखन बढ़ि गेलैए। एहि दुआरे बढ़ि गेलै जे मधेश आन्दोलनके क्रममे मात्रे नहि, विभिन्न प्रकारके आन्दोलन जे भेल छै आ जाहिमे प्रहरी द्वारा दमन आ प्रहरी द्वारा हत्या भेल गेल छै, कि आइ तक साबित भेलै तऽ प्रहरी हत्या केने छै? कोनो प्रहरीके ओहि प्रकारसँ सजाय भेटलै? तऽ पब्लिक अगर पथराव करै छै तऽ पब्लिकके अहाँके दोषी मानि लेल जाइ छै। कि आइ चितवनमे प्रहरी पर पथराव नहि भेलै? तऽ ओतऽ प्रहरी किएक नहि गोली चलेलकै? किएक नहि ओतऽ राष्ट्रीय मानव अधिकार आयोगके हमसब एकोटा विजुअलमे नहि देखलियनि जे राष्ट्रीय मानव अधिकार आयोग या मानव अधिकारवादी सब ओतऽ कोनो प्रकारके टिप्पणी या अभिव्यक्ति एखन देर तक नहि एलै। तऽ ई सब देखलाके बादमे जटिलता बढ़ि गेल छै। हँ, जे अध्यक्ष जे छथि राष्ट्रीय मानव अधिकार आयोगके, तऽ भऽ सकै छै जे बैक फोर्स ककरो होइ छै। कोनो गवर्नमेंट अगर बनै छै आ गवर्नमेंटके विरुद्धमे अगर ओ बाजि रहल छै तऽ ओकरा जरूर बैक फोर्स कोनो बढ़िआँ हेतै भेटल, ताहि दुआरे बाजि रहल छै, नहि तऽ प्रायः तऽ एहन आँट करैत नहि देखलियै। तऽ ठीक छै, मतलब कुल मिला कऽ सुधार लाबत आओर बढ़िआँ बात छै। जनताके हितमे काज कर रहल है, मानवके हितमे काज कर रहल है, मानव अधिकार आयोगके गठन भेल रहै छै, तऽ ओ एखन धरि तक नहि देखाई देलकै आ देखाई दियाबऽके विश्वसनीयता जगाबऽके अगर काज भऽ रहल छै तऽ स्वागत योग्य काज छै। दर्शकवृंद, प्राइम टाइम में एखन समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के। विश्राम के बाद सरोज मिश्र जी संगे के बातचीत जारी रखबे करब। व्यावसायिक विश्राम के बाद फेर से स्वागत करै छी प्राइम टाइम में। आइ हमरा सबके साथ में छथि सरोज मिश्र जी, हुनका संगे बातचीत कर रहल छी। सरोज जी, विभिन्न बातचीत भेलै, ब्रेक से पहिले बातचीत कर रहल छलहुँ। एखन आब आबि कऽ ब्रेक से पहिले कनिक मानव अधिकार आयोग संबंधी मधेश आंदोलन के घटना सब सेहो जुड़लै, ओकरा कनिक फेर से रिवाइंड जाइ छी, 2072 साल में चलै छी ओ घटना सब, ताहिके बाद ओहिके बाद जे एखन आब आबि कऽ ओहिके जग पर जे दल सब समाजवादी आ राजपा सरकार में छै, कतेक काज केलकै शहीद परिवार के लेल या एतुका जनता के लेल? केलकै नहि काज। शहीद परिवार के आदमी के नौकर बनेलकै, मतलब स्टाफ के काज देलकै, ओकरा सबके बाल बच्चा के पढ़ाबऽ तरफ ध्यान नहि गेलै, महींस देलकै जे हम सब मूर्खे छी आ तोहूँ सब मूर्खे रह, महींस चरो, एहिसँ जीवन यापन कर, से देलकै। कोनो घरेलू उद्योग दऽ सकै छलै, ओकरा सबके बच्चाके भविष्य केना सुनिश्चित हेतै से दऽ सकै छलै। आइ शहीद परिवारके बहुत रास ओहन परिवार सब छै जकरा पर स्थानीय तहके जनप्रतिनिधि सब अत्याचार कऽ रहल छथिन। जतऽ अहाँके दोसर पार्टी सब मधेशवादी बाहेकके पार्टी जीतल छै ओ सब अत्याचार कऽ रहल छथिन, कतऽ गेलै? आ जतऽ मधेशवादी दलोके जनप्रतिनिधि छथिन ओतऽ ओकरा पर अत्याचार भऽ रहल छै। एहन कएटा केस एलैए, हँ हमरे सब लग अबै छी कह तऽ पंचैती केलासँ फरिछायवला चीज तऽ नहि छै। शहीद परिवार पर कखनो जगह जमीनके लऽ कऽ सड़कमे देबऽके बात अबै छै, लगायत कोनो अनुदानके बात होइ छै, ओहूमे अहाँके बेईमानी देखल जाइ छै जे ओकरो नाम पर केओ दोसरे खा लै छै। इहो दुर्भाग्यके बात छै। आ कएटा प्रकरण एहन एलैए, सैलरी देबऽके बात होइ छै 18,000 या 20,000 आ देल जाइ छै 50%, जे हमरा घरके काज कऽ देबै तहन तोरा एते पूरा पैसा भेटतौ। लगायत ई सब दुखद बात छै। केओ ना मतलब खुश नहि छै शहीद परिवार के याद करऽ तक के। आ पहिले देखने हेबै जखन निर्वाचन नहि भेल छलैए, असोज 3 होइ, काला दिवस अथवा कोनो प्रकारके तेहन दिवस या कोनो शहीदके तिथि मिति पर कते उत्सुकताके साथ सब नेतागण अबै छलखिन, मनबै छलखिन, अपना अपना जगह पर याद करै छलखिन। आ एखनके अवस्था देख लियौ, सत्तामे लिप्त भेलाके बाद जय लक्ष्मीके बाहेक शहीदके याद नहि करै छथि। सब लक्ष्मीके पुजारी। अषाढ़ मशांत वाला बजटमे हुनकर सबके व्यस्तता, होटल सबमे के व्यस्तता सब देख लियौ, कतेक याद करै छथिन। आ ओहि हिसाबसँ विकासके दुर्दशा देखियौ केहन दुर्दशामे छै। तऽ मिला जुला कऽ कहबै तऽ सेंटिमेंट्स बटोलि कऽ गीत सुना कऽ अथवा ओहि प्रकारके बात कऽ कऽ जे निर्वाचन जीतलखिन ओ सब जखन मधेशके बाँकी जिलाके बिसरऽ लए तैयार छथिन तऽ आरो की अपेक्षा कऽ सकै छी। एहिसँ एकटा सीख जरूर भेटलैए नया पीढ़ीके जे इंटेंशनमे रहल नेताजी सबके केना राजनीतिक परिवेशसँ दूर कयल जाय या हुनका सबके मतलब भंडाफोड़ केना कयल जाय। तऽ आब जाबत धरि तक ई सब बातके भंडाफोड़ कऽ कऽ आगामी दिनमे कोनो प्रकारके प्रोटेस्ट शुरू करऽसँ पहिले ओहन ओहन अवसरवाद सबके केना कऽ दूर राखी, केना कऽ ओहिसँ बाइकाट करबाबी, ताहि पर विशेष ध्यान देबऽके बात छै। अच्छा, ई जे एना जे होइ छै, जेना आब सबसँ पहिले तऽ आब ककरो जीवन चलि जाइ छै या अंग भंग भेलै आन्दोलनके दरमे, जे जकरा साथ किछु नहि भेलै आन्दोलन केलकै छै ठीक ठाक, ओकर कहुना ने कहुना इमोशनके साथ खेलल जाइ छै, ओकर जे ओ योगदान देने रहै छै ओकरा व्यर्थ कयल जाइ छै। आगामी दिनके आन्दोलन सबमे तऽ एहिसँ सहभागिता तऽ कम हेतै। केना नहि कम हेतै? रेशम चौधरी ककरा लए आन्दोलन केने रहै अथवा रेशम चौधरीके जे आइ फसाओल गेलैए ओहि प्रति मधेशवादी दल सब कतेक गंभीर छथिन? रवि लामी छाने के केस आ रेशम चौधरी के केस देखल जाय तऽ कतौ ने कतौ मेलजोल खाइ छै। ओकरा जखन धरोटी पर रिहा कऽ सकै छै सरकार, ओकरा पकड़ल जेतै तऽ ओकरा हथकड़ी नहि लगाओल जेतै, लगायल जेतै, आ रेशम चौधरी उपचार कराबऽ जेतै तऽ ओकरा पैरमे बेड़ी लगायल जेतै आ मुखदर्शक भऽ कऽ मतलब मधेशवादी दल सब देख लै छथिन, तऽ कतेक दुखद बात छै। ई सब अपनेमे जे स्टेबल नहि छथि, जे सब स्ट्रेंथ नहि रखै छथिन, आंदोलनके क्रममे, विभिन्न प्रकारके आंदोलनके क्रममे जे युवा सब पर मुद्दा लागल छै, जाहिमे मासके एकटा सदस्य सेहो छथि संयोजन समितिके सुशील कर्ण लगायत कएटा सदस्य सब छथि विभिन्न पार्टी सबके, ओ सब एखन देर तक मुद्दा नहि फिर्ता कराबऽ सकलखिन हँ। जे ओ सब कमिटमेंट कऽ कऽ सरकारमे गेल रहथिन जे सबके मुद्दा फिर्ता हेतै, झूठा मुद्दा सब आंदोलन के क्रम के संपूर्ण मुद्दा फिर्ता हेतै, ककर मुद्दा फिर्ता भऽ गेलै? ओ सब अपना ऊपर लागल सेहो मुद्दा सब क्लियर नहि कराबऽ सकल छै, तऽ जनता के मुद्दा के तऽ बाते छोड़ि दियौ। 3टा बेचारा पढ़ऽवला होनहार युवा सब ढलके पर मोटरसाइकिल कांड में आइ ओकरा सबके सजाए तोका गेलै, ओ सब भागल फिर रहल छै, बेर बेर विभिन्न मंत्री लग विभिन्न नेतागण लग गेल छै, चिन्हत तक से इनकार कऽ देलखिन, न्याय दियाबऽ के तऽ बाते छोड़ि दियौ। तऽ एहन एहन दुर्दशा, एहन एहन दुर्भाग्य भोगल इंद्र कुमार मधेशानंद, जे 63-64 के आंदोलन से लऽ कऽ 71-72 के आंदोलन तक में हुनकर जे भूमिका रहल छै, ओ आइ की कऽ रहल छथिन? तऽ आइ +2 में ओ एकटा टीचर के हैसियत में काज करै छथिन, कैला पेट आ परिवार ई दुनू चलाबे पड़ै छै आदमी के। दीपक झा, जिनका में कैपेसिटी आ जिनकर टैलेंसी कहऽ के आवश्यकता नहि छै, ओ आइ एकटा पर्सनल असिस्टेंट के काज करै छथिन, पीए के काज करै छथिन। आ एहन आदमी के पीए के काज करै छथिन जे अभिव्यक्ति तक नीक जकाँ नहि दऽ सकै छै। तऽ ई दुखद पक्ष सब छै ओहि प्रोटेस्टर सबके लेल, ओहि युवा सबके लेल, जे बादमे कतेक मतलब बुझाइत रहै छै, अपना आत्मग्लानि फील होइत रहै छै जे हमसब कतेक बड़का अपराध कऽ लेलहुँ, कतेक बड़का गलती कऽ लेलहुँ, जखन प्रतिफल नहि पबै छै। एकर हमर ई आशय नहि अइ जे सब प्रोटेस्टरके बढ़िआँ पद भेट जाय या बढ़िआँ काज भेट जाय, जॉब भेट जाय, लेकिन जे सामूहिक उद्देश्य छै ओ तऽ पूरा होबऽ पड़लै ने। सामूहिक उद्देश्य के अर्थात निष्पक्षता होबऽ पड़लै, सरकार बनला के बाद निष्पक्ष ढंग से चयन होबऽ पड़लै युवा सबके, जकरा में एबिलिटी जाहि हिसाबसँ छै ओहि हिसाबसँ ओकरा ओहि पोस्ट पर रखियौ जे ओ सेवा कऽ सकै। राखि लै छियै भाई भतीजा भगिनाके, राखि लेलहुँ घरवालीके, राखि लेलहुँ सारके, राखि लेलहुँ ससुरके, तऽ ई परिवारवाद जातिवाद वाला राजनीति मात्रे भऽ रहल छै, समाजवाद वाला राजनीति। अच्छा, ई तीनू तरह के सरकार में अहाँ कहि रहल छी या खास? तीनू तरह के सरकार में कहि रहल छी, एके तरह के सरकार के बात नहि छै। अहाँ देखियौ ने, जनकपुर उप महानगरपालिका हम जतऽ रहै छी ओतऽ के वार्डसँ लऽ कऽ प्रदेश भवन तक में देखियौ, पीए रहल आदमी के छै, कंप्यूटर ऑपरेटर रहल आदमी के छै, अथवा साइट सुपरवाइजर, ओवरसियर, इंजीनियर ककरो अगर रखै छै तऽ ककरा रखै छै? कनि गहराई तक जाकऽ देखियौ, कतौ ने कतौ ओहि नेताजीसँ पारिवारिक रूपमे अथवा जातीय रूपमे नहि मिलल आदमीके रखने नहि छै। हेतै 100 में 2% 4% मात्रे हेतै जे जनताके देखाबू लए एकरा कमसँ कम राखऽ पड़लै, ताहि उद्देश्यसँ मात्रे, अन्यथा सामाजिक दृष्टिकोणसँ आ समाजवादके दिमागमे राखि कऽ एखन देर तक हम नहि देखलियै। पेशासँ व्यापार करै छी अहाँ, व्यापारी छियै, व्यापारीके संस्थामे सेहो लागल छी। संघीयता अयलाके बाद व्यापारी सबके सबसँ पैघ उपराग रहल छै जे कर एक तऽ बहुत बढ़ा देलकै आ ओहन माहौल नहि रहि गेलै व्यापार करऽके। जनकपुर धाममे सेहो व्यापारी सबके आवाज उठैत आबि रहल छै। एखन ठीक है, वास्तवमे बहुत खराब स्थिति भऽ गेल छै व्यापारके, या हल्ला मात्र कहि सकै छी एकरा? एकरा हल्ला नहि, ई वास्तविकता छै। कारण जनकपुरके बात अगर करी, जनकपुरमे जखन IUDP परियोजना स्टार्ट भेलै, लगभग अहाँके 2 वर्षके समय IUDP परियोजना अन्तर्गत जिनकर सबके मकान टूटल रहै, दोकान छत बिछत भेल रहै, तऽ आंदोलन आ IUDP परियोजना ई दुनूके अगर टाइमके मिलेबै तऽ 2 वर्ष तक जनकपुरके व्यापारी कश्मकशमे रहे, कहुना कऽ अपन जीवन यापन करे, ओहि ओहि क्षेत्रके जाहि जाहि क्षेत्रमे विकास होबऽके रहै, जाहि जाहि एरियामे विकास होबऽके रहै। अहाँके स्थानीय तहके सरकार अतेक ने टैक्सेस लादि देलकै, संघीय सरकारसँ लऽ कऽ स्थानीय तहके, भारत GST लागू कऽ देलकै, जाहिमे सीमित माल सामान मंगाबऽके लाबऽके मतलब क्राइटेरिया छै, आ आरो विभिन्न प्रकारके क्राइटेरियाके कारण एतऽके व्यापारी अहू दुआरे पिछा रहल छै जे नाका अहाँके खुला नाका भेलाके कारण आरामसँ एतऽके आदमी सब इंडिया जाकऽ माल सामान खरीद कऽ लै छथिन। तऽ एहि दिश हिनकर सबके ध्यान, सरकारके ध्यान एहि दुआरे नहि केंद्रित, मतलब किएक नहि केंद्रित भऽ रहल छै जे व्यापार अगर एतऽके फर्स्ट जेतै तऽ सरकार फर्स्ट जेतै। सबसँ बेसी लाभ अगर कतहुसँ होइ छै तऽ व्यापारसँ होइ छै, व्यापारसँ बेसी टैक्सेस जाइ छै। तऽ कतेक नीक वातावरण हमसब बना कऽ दी जे एतऽके व्यापार फर्स्ट हेतै, हमरो सबके ओहि हिसाबसँ टैक्सेस जायत। एतऽ व्यापारके अहाँके संख्यामे कमी होइ छै। एतऽ देखियौ जनकपुरमे विभिन्न व्यापारी सब भागि रहल छथिन। हम जाहि पेशामे लागल छी, जाहि व्यापारमे लागल छी, ओहि क्षेत्रके दू कएटा दू तीन टा व्यापारी सब भागि गेलखिन हँ, आ जे पहिले नीक जकाँ व्यापार करै छलखिन हँ। तऽ टैक्सके मार आ घर भाड़ाके मार, ई दूटा मार जे पड़ल छै ने व्यापारी पर, ई बहुत दुखदायी मार छै। कंस्ट्रक्शन के क्रममे जिनका सबके छोड़ऽ पड़ल छलनि हँ, मतलब व्यापार बंद करऽ पड़ल छलनि हँ, ओहि ओहि व्यापारीके मकान मालिक जखन तैयार कऽ लेलखिन हँ अपन अपन मकान, तऽ भाड़ा डबल भऽ गेल छै, ककरो ट्रिपल भऽ गेल छै। जतऽ 50,000 रुपैआ धरौटी राखऽ पड़ै छलैए, ओतऽ आइ 5-5 लाख रुपैआ धरौटी राखऽ पड़ल छै। तऽ जे आदमी न्यूनतम कहै छै जे ब्याज दर 2% के होइ छै, ओतऽ अहाँके मोर देन 3% के हिसाबसँ ब्याज दर लऽ कऽ 5 लाख रुपैआ बुझतै, ओकरा महीनामे 15-20 हजार रुपैआ ब्याजे देबय लए छुटियाबऽके छै। 1 लाख मतलब 10,000 लऽ कऽ 1 लाख तक 1.5 लाख तक जनकपुरमे अहाँके घरके मतलब एकटा दोकानके भाड़ा छै, शटरके भाड़ा छै। कते पीड़ावला बात छै। ई भाड़ावला बातमे कनिक आरो प्रश्न करऽ चाहब जे मुख्य बाजार जे कहल जाइ छै जानकी मंदिर आसपासके, ओहिमे मजासँ सुनऽ अबै छै जे एगो शटरके भाड़ा 50,000, 70,000, 1 लाख, 1.5 लाख, जेकि काठमांडूके सेंट्रल औसन, न्यू रोड, इंद्र चौक एतेक भाड़ा छै। जनकपुरमे एहन खास की भऽ गेलै जे घर पट्टी कहियो या जे कहियो व्यापारियो देबऽ लेल तैयार तऽ छै, मजबूरी होइ या जे होइ, नियमनकारी निकाय की कऽ रहल छै? 1.5-1.5 लाख भाड़ा देतै, 10 लाख के कमाई भऽ रहल छै या की भऽ रहल छै? एहन की व्यापार भऽ रहल छै जे एतेक हेवी भाड़ा वसूलल जा रहल छै? देखियौ, ई एकटा मनोवृत्तिके जन्म केहन छै तऽ एतऽ दुनू पक्षके गलती छै, मतलब व्यापारीके सेहो गलती छै आ मकान मालिकके तऽ गलती छै। मकान मालिक के अपेक्षा सब दिन बेसी रहै छै, हम कते बेसी से बेसी भाड़ा ली, हमर घर कते बेसी इनकम से जोड़ि लेतै, ओ आमदनी भऽ जायत हमरा। हँ, आमदनी भऽ जायत। अतः स्थानीय सरकार के एखन कहऽ पड़लै, स्थानीय सरकार के ई नीति अंतर्गत जाय चाही एकटा बाजार संरक्षण एन कहि कऽ छै, जाहि एन के एतऽ लागू केनाइ अति आवश्यक हमरा देखाई दऽ रहल है। ओहि एन अंतर्गत की हेतै अहाँके, मात्रे घर भाड़ा पर नहि, अहाँ एम आर पी जे अबै छै मैक्सिमम रिटेल प्राइस, ओहू पर अंकुश लगा सकै छी जे ओहिके ओहिसँ ज्यादा जे व्यापारी लेतै ओकरा पर कार्रवाई भऽ सकै छै। तऽ ओहि हिसाबके वातावरण व्यापारीके तैयार देबऽवला निकाय सब अपन दायित्वसँ पाछू हटलाके कारण मतलब एहि प्रकारके घटना सब आबि रहल छै। अहाँ देखियौ, जे आदमी 10,000 रुपैआ भाड़ा तिर रहल छै, ओ अपन शटरके भाड़ामे मकान मालिक कते टैक्स बुझबै छथिन, तऽ ओहिमे अहाँके 1,000 रुपैआके समझौता करै छै। तऽ ओ समझौता करऽवला पक्ष आ करबाबऽवला पक्ष दुनू गलत छै। आ तऽ इहो होइ छै, कोनो व्यापारी अगर 10,000 रुपैआ भाड़ा दऽ कऽ व्यापार कऽ रहल छै तऽ दोसरे व्यापारी जाकऽ कन्विंस करऽ लगै छै मकान मालिकके जे हम 15,000 देब, 20,000 देब, 12,000 देब, एकरा खाली करबाउ। तऽ एहिसँ मकान मालिकके आरो अहाँके इंटेंशन मजबूत होइत जाइ छै, बढ़ैत जाइ छै। तऽ ई दुनू पक्षके कमजोरी आ स्थानीय तहके सरकार आ एहि प्रदेशक सरकारके मतलब दुर्भाग्यपूर्ण अवस्था भेलाके कारण ई मतलब एहिमे कंट्रोल केनाइ एखन हमरा बुझाइए जे ठोस नीति वएह, जाबत देर तक बाजार संरक्षण एन के नीति नहि लथिन आ ओकरा कार्यान्वयन निष्पक्षतापूर्वक नहि करथिन, फेर ओहिमे ई नहि होइ जे फलना फलना के अथीमे एन संरक्षण मतलब बाजार संरक्षण एन के गठन भेलै आ ओहिमे फलना फलना आदमी के राखल गेलै, फलना निकाय के आदमी छै आ ओकर रिश्तेदार पड़ि गेलै मकान मालिक, तऽ ओहि पर लागू नहि हेतै, तहन फेर ई लागू नहि भऽ सकै छै। एकरा न मतलब स्वच्छतापूर्वक अहाँ कार्यान्वयन नहि करा सकै छी। ताहि दुआरे सबसँ पहिले स्वच्छता आबऽ पड़लै सबके मनमे, व्यापारीसँ लऽ कऽ मकान मालिकके मनमे, जे एकटा भाइ हमर व्यापार कऽ रहल यऽ आ ओकर घर भाड़ा एतबे छै, तऽ हम मकान मालिकके जाकऽ गलत कन्विंस नहि करी जे हम अहाँके डबल देब अथवा ओहिसँ बेसी देब। तऽ अहाँके एरिया छै, आ एरिया बाजारके की होइ छै, अहाँ जतऽ बाजार बढ़ाबऽ चाहबै ततहि बढ़तै। जानकी चौकसँ लऽ कऽ आ भानुए चौकमे कस्टमर जेतै से बात नहि छै। अहाँ बढ़िआँ मार्केट कतहु दोसर ठाम खोलि दियौ, ओतऽ अहाँके भाड़ा दर कम कऽ दियौ, ओतऽ माल सामान कम रेटमे बिकेतै, आदमीके झुकाव ओतऽ बढ़ऽ लगतै, ऑटोमेटिकली अहाँके बाजारके मकान मालिक सबके प्रभाव पड़ऽ लगतै। ओहिके प्रयास स्थानीय सरकार आ प्रदेशो सरकार नहि केलक। खैर, राजधानी होबऽवला छै तऽ ओहन बाजार क्षेत्र बनाबी, कॉमर्शियल एरिया बनाबी उप महानगरपालिका भीतर या तेहन प्रयास नहि हम देखल। सब कए बेर अहाँके कोऑर्डिनेशन मात्रे नहि जाकऽ ध्यान आकर्षण करबेने छी आ करबैत एलियै हँ। आइयो हमर धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के साथी सब जनकपुर उप महानगरपालिका के मेयर साहब के ज्ञापन पत्र बुझाबऽ गेलखिन हँ एहि सब संदर्भ में, बाजार संरक्षण एने के संदर्भ में। लागू तऽ वएह सब करथिन ने, हम सब तऽ लागू नहि कऽ सकै छी, अथवा माहौल क्रिएट करऽ के बात तऽ वएह सब करथिन। हमर सबके नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष आयल रहथिन, ओ स्वयं कहने रहथिन मुख्यमंत्री जी के स्टेजेसँ कहलखिन आ फेर भेटो के कहलखिन जे अहाँ हमरा एतऽ वातावरण निर्माण कऽ के दिअ, हमसब एतऽ उद्योग स्टार्ट करऽ लए तैयार छी, उद्योग पर लगानी करऽ लए तैयार छी, फैक्ट्रीज खोलऽ लए तैयार छी, लेकिन वातावरण एखन आब 1 साल बीत गेलै एहि बातके, एखन देर तक फेर कोनो प्रकारके मतलब प्रति उत्तर प्रदेश सरकारके नहि एलै, हमरा सबके जानकारीमे नहि आयल, हमरा सबके अध्यक्ष जीके जानकारीमे नहि एलै। लगायत के जे छै ई झूठेके बेटी बचाओ बेटा भगाओ अभियान, बेटा भगाओ एहि दुआरे जोड़लहुँ हँ, बेटी बचाओ बेटी बचाओ में तऽ अहाँ करोड़ों खर्च कऽ रहल छी, लेकिन जे बेटा सब विदेश पलायन भऽ रहल छै ओहि बेटा सब पर की विचार कऽ रहल छी? तऽ एहि दुआरे नहि विचार कऽ रहल छथिन जे बेटा सबके रेमिटांस के पैसा से हुनकर सबके पेट भरथिन, हुनकर सबके घर चलथिन, हुनकर सबके भावी संतति के लेल ओ सब धन आर्जन कऽ के रखथिन। तऽ ई दुर्भाग्यता सब छै, ई मधेशे के नहि नेपाल के दुर्भाग्य छै जे नेपाली जनता कहियो अहाँके सरकारसँ कोनो सरकारसँ सुख एखन देर तक भोगबे नहि केलकै, दुखे दुख भोगि रहल छै, टैक्स के मार भोगि रहल छै, असुविधा सब भोगि रहल छै, टूटल सड़क सब एखन देर तक छै सब तेर एते वर्षो वर्ष अहाँके देश छै। तऽ ई देखियौ आब पुल अगर टूटि जाइ छै तऽ एतऽ बनऽमे अहाँके सालो मुँह ताकऽ पड़ै छै, भारत आओत कि चाइना आओत कि कोन देश आओत, अनुदान देत तऽ बनायब, अपन रिसोर्सेजसँ नहि बनायब। तऽ ई मेंटलिटी जाबत देर तक खत्म नहि हेतै, अपन देशके अर्थतंत्रके विकास केना हेतै ताहि तरफ हिनकर सबके ध्यान जाबत देर तक केंद्रित नहि हेतै ताबत दुर्दशा रहबे करतै। कार्यक्रम के एकदम अंत में छी, फटाफट किछु सवाल के जवाब लऽ ली। स्थानीय सरकार के काज में कतेक मार्किंग देबै? हम 10% मात्रे देबै। प्रदेश सरकार में भ्रष्टाचार के अवस्था केना बुझाइए अहाँके? प्रदेश सरकार में भ्रष्टाचार के अवस्था के बात करबै तऽ अतेक भ्रष्टाचार होइ छै जे ओ सब बजट से खाप कऽ दै छथिन आ विकास देखेबे नहि करै छै। बोर्ड पर मतलब विकास भऽ जाइ छै, कागज पर विकास भऽ जाइ छै, लेकिन ओना देखाइ नहि पड़ै छै। अच्छा, प्रदेश सरकार जे बार बार बात अबै छै जे हमरा सबके संघ सरकार से कोऑपरेशन नहि भऽ रहल है, कर्मचारी अभाव है, बहानाबाजी मात्र छै, काज करऽ के इंटेंशने नहि छै, या वास्तविक में ओहने समस्या वएह प्रमुख कारण छै, ओ हाथे बन्हा गेल छै हुनका सबके काज करऽ के? हाथे बना गेल रहितै तऽ हाथ मुँह तक जेबो नहि करितनि, सेहो बात छै। तऽ हाथे बनायल अवस्था नहि छै, एकटा इंटेंशन अपन खराब भेलाके कारणसँ सेहो ई दुर्दशा भोगऽ पड़ि रहल छनि। ओ सब जे नियम कानून सब बनेलखिन हँ, किछु जे बनल छै जेना प्रहरीके एहन सब बनेलखिन हँ, तऽ ओ सब पास कराबऽके बात छै, तऽ जोरदार रूपसँ ओहि हिसाबसँ प्रस्तुति होबऽ पड़लै, जनताके कन्विंस करऽ पड़लै, जनता ओहि लए लड़ि सकै छै, तऽ लड़ऽ लए तैयार छै, तऽ सहयोग लेबे नहि करै छथिन, खाली अपन देखै छथिन जे हमरा केना कऽ चलि आबै, हम दोषा मतलब दोषा आरोप लगबैत रही आ अपन काज चलबैत रही, तऽ ई इंटेंशन हटेथिन तऽ प्रदेशके प्रगति हेतै। संघीय सरकार प्रदेश 2 प्रति, प्रदेश सरकार नहि प्रदेश 2 के लेल कतेक काज केने अहाँके बुझाइए? संघीय सरकार तऽ पहिलेसँ विगतेसँ अहाँके प्रदेश 2 प्रति नकारात्मक छलैए आ छै, ई स्वाभाविक छै, मतलब ई बुझऽवला बात छै। तऽ संघीय सरकारसँ ओते अपेक्षा रखनाइ हमरा सबके कहियोसँ नहि छल आ एखनो नहि अइ, आ प्रदेशो सरकारके ओते संघीय सरकारसँ मतलब अपेक्षा नहि राखऽ चाही। अपन रिसोर्सेज केना बढ़ायब से प्रदेश सरकारके इंटेंशन होबऽ चाही, आ संघीय सरकारके केना हम देखाबी जे तोरा सबके असहयोग केलाके बावजूदो हमसब अते मतलब प्रत्याभूति आ अतेक मतलब काज कऽ सकलहुँ हँ जनताके लेल। संघीय सरकार एखुनका अवस्थामे तऽ खैर संविधान संशोधन करऽके नियतेमे नहि बुझाइ छै, लेकिन जाहि हिसाबसँ आवाज उठऽके चाही एतऽसँ जीत कऽ जनप्रतिनिधि कोनो पार्टीके हेता आ लगायत राजपा समाजवादी आवाज प्रखर रूपसँ उठलै? कहियो नहि उठलै। ओ सब जे बाचा केलखिन घर घर जाकऽ जे आंदोलनो जारी रहतै, मतलब अधिकारो ले लड़ैत रहबै आ विकासो करैत रहबै, कुर्सियों पर बैसल रहबै, तऽ अधिकार के नामे बिसरि गेल छथिन आ विकास के नाम पर अपन विकास के बाहेक के प्रदेश के विकास बिसरि गेल छथिन। तऽ हम ईमानदारिता के बात केने छलहुँ, तऽ ओ सब जाबत ईमानदार नहि बनथिन ना, दोसर जनता के सेहो गलती छै, घसघसाबैत रहऽ पड़लै, युवा सबके अहाँके प्रोटेस्ट करैत रहऽ पड़लै अधिकार के लेल, जे अधिकार विहीन एखन देर तक छै ओहिके लेल, आ संघीय सरकारके सेहो ध्यान आकर्षण कोनो ने कोनो माध्यमसँ अहाँके प्रोटेस्ट कऽ कऽ होइ कि धरना दऽ कऽ हेतै कि ध्यान आकर्षण करा कऽ हेतै कि संविधान संशोधन प्रमुख मुद्दा हमर सबके छै आ ओहि मुद्दा पर काज केनाइ जारिए रहक चाही। एकदम लास्ट क्वेश्चन, एगो चॉइस के विषय सेहो भऽ जाइत रहै छै जखन एतुका दूटा दल के बात अबै छै, समाजवादी आ राजपा। लोक कहलक ई बढ़िया ई बढ़िया, बढ़िया के विषय में हम नहीं जाय चाहब। दुनू के काज एहि क्षेत्र के जनता के लेल, चाहे संविधान संशोधन, मुद्दा फिरता, विकास निर्माण जे भी भऽ सकै छै, बेटर काज कहियौ या दुनू के काज के आकलन केना कयल जा सकै छै? दुनू के काज के आकलन जनता के पॉइंट ऑफ व्यू से अगर हमरा कहऽ पड़तै तऽ दुनू के काज के आकलन अपन पार्टी प्रति मात्रे वफादार ओ सब भेलखिन हँ, जनता प्रति ईमानदार कहियो से नहि छलखिन हँ आ नहि भेलखिन हँ, से हम कहब। आ एकटा पार्टी के समर्थक के हिसाब से कहब तऽ राजपा के सरकार प्रदेश 2 के लेल जे किछु नियम कानून सब बनाबऽ में सहयोग केलखिन हँ तऽ ओ सराहनीय काज छै। ततबे टा कह चाहब, एहिसँ बेसी नहि कह चाहब। बहुत बहुत धन्यवाद अहाँ बातचीत केलहुँ ओहिके लेल। धन्यवाद अमित जी अपनों के, अपन टीवी के संपूर्ण टीम मेंबर के, आ संगहि सुनऽ वाला पब्लिक सबके सेहो हम धन्यवाद देबै चाहब। दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम में हमरा सबके साथ में छलथि हँ सरोज मिश्र जी। बहुतो बात छूटो गेल हेतै, बात करऽ के लेल समय सीमित रहै छै, जतबे बात भेलै आशा रखै छी अहाँ सबके बढ़िया लागल हैत। आइ के प्राइम टाइम के समय हमरा सबके एतै समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ उपस्थित हेबे करब, ताधरि के लेल अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।